नेपाल आ भारतक मुख्य शहर तथा प्रदेश सब जोड़यवला महोत्तरी के मुख्य सड़क के रूप में रहल भिट्ठा मोड़ जनकपुर सड़क के निर्माण एखनो पूर्ण होबऽ नहि सकल छै। 3 वर्ष धरि निर्माण चललो पर ठेकेदार कंपनी सड़क निर्माण समय में पूरा नहि केला बाद म्याद बढ़ाओल गेल छै। ई सड़क निर्माणक लेल 2073 साल भादो 23 गते कयल गेल ठेक्का समझौता के समय अवधि बीतल आसिन 8 गते समाप्त भऽ गेल छै। करीब 19 किलोमीटर के ई सड़क निर्माणक समय पूरा भेलो पर आधा अधूरा मात्र काज भेल कहैत स्थानीयवासी आक्रोश व्यक्त कऽ रहल छै। धुलै धुलो खाल्डा खुल्डी पानी पर्दाखेरि हिलो, यही त हो नि। अब बन्नु सन्नु छैन, 4 वर्ष भइसक्यो, कहिले बन्ने हो ठेगान रहेनछ। कसैलाई चासो छैन, जनतालाई चासो छैन, यहाँका नेतालाई चासो छैन। सबले आफ्नो फाइदा मात्रै हेर्ने हो। मर्ने भनेको हामी जस्ता जनता मात्रै हो, सर्वसाधारण मात्रै हो। धुलो आउँछ, यो धुलोले गर्दाखेरि दम, रुगा खोकी, खोकी जस्ता रोग त आइहाल्छ नि। एम्हर सड़क में उड़ि रहल गर्दा से जनजीवन कष्टकर बनल छै। गर्दा के कारण अपना सब बीमार पड़ि रहल स्थानीयवासी के उपराग छै। एक त रोग त्यतिकै बढिरहेछ, धुलोले गर्दा रोग लाग्ने हो, दमा लाग्ने हो, अनेक किसिमको समस्याहरू छन्। यहाँसम्म कि क्यान्सरको पनि शिकार हुन्छ धुलोहरूको लागि। त्यही हो, यस्तै हो। जब हामी टक्क भएर पनि मास्क लगाएर हिँड्नुपर्छ, को चाहिँ चोर हो, को चाहिँ डाका हो, कसले त्यतिखेर के गर्न सक्छ होला, तिनीहरू पनि फाइदा उठाउन सकिन्छ। ई सड़क 2073 साल भादो 23 गते निर्माण के लेल जिम्मा देल गेल छल, मुदा काज पूरा होबऽ नहि सकला से जेठ 24 गते धरि अर्थात करीब 8 महीना और म्याद देल गेल छै। मुदा अखन देखल गेल सड़क निर्माणक गति से पिछला बेर बढ़ाओल गेल म्याद में समेत काज हेबा में स्थानीयवासी विश्वास करऽ नहि सकल छै। अवस्था की है, सड़क के अवस्था खत्म, पूरे खाली बालुए बालुए है। जे जनी देखियो खाली बालुए उड़े है। अपना नहीं जे बिजनेस व्यापार है, नहीं कुछ है, खाली बालू के चलते सब नाश। में तो बहुत दिन से अभी तक घर वाली बन वाली बन वाली जल्दी अभी तक नहीं हो। बहुत ज़्यादा ये पूरा मुकान पूरा धूले धूल से भरल है। सरकार 18.56 किलोमीटर के ई सड़क निर्माणक लेल 2 कंपनी के ठिक्का देने छल। जनकपुर से पिपरा के बिगही पुल धरि 9 किलोमीटर सड़क निर्माणक जिम्मा प्रतिभा वाईपी जेवी ललितपुर के आ पिपरा के बिगही पुल से भिट्ठा मोड़ बॉर्डर धरि के 9.6 किलोमीटर सड़क निर्माणक जिम्मा आशीष पप्पू रोशन जेवी जनकपुर के देल गेल छल। हुलाकी सड़क परियोजना अंतर्गत के ई सड़क केंद्र सरकार से 93 करोड़ 43 लाख में ठेक्का लगाओल गेल छल। एकटा निर्माण कंपनी 8 बेर क कुल 23 करोड़ रकम ल चुकलो पर 54.04% मात्र काज पूरा केने छै। तहिना दोसर निर्माण कंपनी सेहो 3 बेर में करीब 22 करोड़ रकम ल चुकलो पर जम्मा 43% मात्र काम पूरा केने भिट्ठा मोड़ जनकपुर सड़क योजना के इंजीनियर संजीव शाह जानकारी देलनि अछि। एम्हर बाढ़ि से किछु स्थान में सड़क के क्षति पहुंचला बाद नया पुल बनायब आवश्यक रहला से डिजाइनक काज भऽ रहल छै। भिट्ठा मोड़ जनकपुर सड़कको अब अवस्था चाहिँ अब यो बाढीपछि 2076 सालको बाढीपछि अब चाहिँ भर्खर काम चाहिँ निर्माण व्यवसायहरूबाट सुरु भएको छ। अब त्यो बाढीबाट पनि अलि प्याकेज 1 चाहिँ धेरै क्षति भएको छ भने प्याकेज 2 अलिकति कम क्षति भएको तुलनात्मक रूपमा अब त्यसलाई चाहिँ निर्माण कार्य हामी चाहिँ अब अघि बढाउनलाई पनि निर्माण व्यवसायलाई ताकेर गरिरहेका छौँ र रेगुलर चाहिँ अब काम स्पिड होस् भनेर हामी चाहिँ त्यतातिर लागिरहेका छौँ। एम्हर महोत्तरी के प्रमुख जिला अधिकारी सूर्य बहादुर खत्री सड़क सभक सरोकारक विषय भेला से अपना सब गंभीर भऽ कऽ निगरानी कऽ रहल दावी कऽ रहल छै। ओ किछे दिन पहिने सब सरोकारवाला सबके बैठक बजाओल गेल आ गर्दा नियंत्रण के लेल नियमित पानि छिटबाक प्रतिबद्धता ठेकेदार कंपनी से जनाओल गेल ओ जानकारी दऽ रहल छै। अब यो चाहिँ अब अहिले चाहिँ मैले उहाँहरूलाई कडा रूपमा चाहिँ नै प्रस्तुत भएको छु र यो चाहिँ तपाईँहरूलाई कारबाहीको लागि अगाडि बढ्नु नपरोस्, यो चाहिँ धेरै ढिला सुस्ती हो। तपाईँहरूले चाहिँ आफ्नो गरेको कमिटमेन्ट पनि पुरा नगर्ने, प्रशासनको कारणले अथवा अरू आयोजनाका कारणले केही समस्या सिर्जना भएर काम गर्नु तपाईँहरूलाई अप्ठ्यारो छ भने हामी त्यो चाहिँ समाधान गरिदिन्छौँ र चाहिँ अरू कुनै बहाना बनाएर काममा ढिला सुस्ती नगर्नुहोस्। काम ढिला सुस्ती भयो भने कारबाहीको लागि अगाडि बढ्नुपर्ने हुन्छ भन्ने हिसाबले मैले चेतावनीपूर्वक नै भनेको छु। सीडीओ खत्री ठेकेदार कंपनी के हरेक काजक निगरानी भऽ रहला सँ निर्माण में विलम्ब भेला पर कार्रवाई करऽ समेत पाछा नहि हटबाक बताबि रहल छथि। सड़क बनत तथा गर्दा आ थाल मुक्त सड़क में यात्रा करऽ पेबाक कहि कऽ सपना देख रहल आम सड़क उपभोक्ता गुणस्तरीय सड़क कहिया पेबाक आ ओकर सभक थकान आ गर्दा थाल आ समस्या से भरल यात्रा सहज कहिया हेबाक देखऽ बाकी छै। अपन टेलीविजनक लेल महोत्तरी सँ दीपक पांडे की रिपोर्ट।